हेलो। हाँ, अभी तक ले दरवाजा पर माटी नहीं पुगलै आ वो आदमी हमरा फोन कर दे, तू सब ट्रैक्टर लके जाइ छी कतऽ रे? हाँ, पंक्चर भ जाइ। हाँ, तू ओहि दिन तू लिक्विड ना रखली रे। ए बेवकूफ, तू सब तऽ हमरा भट्ठा बैठा देबे, बुझले कि नहीं? पागल है। बालू वाला के गेली बालू? हाँ नहीं, 2 ट्रैक्टर बालू आ 1 ट्रैक्टर गिट्टी फरुआ। हाँ, जल्दी पुंगा के आ। अच्छा के बाद तक में जाके हो पछियारी टोल। हाँ, वो कई दिन से फोन करी कि पैसा ल जाओ, कुछ पैसा है तो पैसा ल जाबे ना तगेदा करके। हाँ, सब उम्र के काम करके आ, तक बाद चल है। हाँ, होता है, ठीक है ठीक है। एक मिनट गे, कतऽ जाइ छै बौआ गे? मार्केट जाइ छी भैया हम। मार्केट जाइ छै अकेले? भौ जाइ छै रोजे ने मार्केट, तऽ तू अकेले की करे जेबे? ना भैया, हमरा अकेले के काम है, फेन भौजी जते तऽ गड़बड़ा जते। भौजी जते गड़बड़ा जते? एहन कोन काम हो जे भौजी जते गड़बड़ा जते? तू न बुझबा भैया, बल्कि हमरा 2000 रुपया दा, हमरा काम है। तोरा 2000 रुपया लागे तू ना खखनी छै। उठाना पर वाली, ए उठाना पर वाली, ए बराव। कथी कहै छियै? हमरा बहन के काम है, पैसा के 5000 रुपया निकाल के दी तो दराज में से। कतऽ जाइ छै? एकरा काम है, पर्सनल काम है, 5000 रुपया दियो ना। या ये। जो। आय अलीसा, आ कथी लेबी अहाँ से? भौजी, अहाँ नहीं बुझबै, हमरा सामान किने के है। हाँ ये एते एते पाई में कोन सामान अहाँ किनै छियै? एते एते पाई में? लू, 2 दिन 4 दिन पर अहाँ 1000 2000 रुपया लैते रहै छियै, आ एना लै छियै आ कथी करै छियै जे हमरा सबके कोनो बातो नहि कहै छी अहाँ। आइ भौजी, तऽ हम लऽ लै छी तऽ अहाँके घटि जाय पैसा। ये बुआ, घटी न है, लेकिन जर जवान छी, कथी करै छी नहि करै छी उ पूछऽ के तऽ अधिकार है ना गार्जियन के। अधिकार है तऽ मार्केट जाइ छी तऽ सामान नहि लाबे जेबै ना। अच्छा लू, देली है जे सामान लिअ के से लऽ लू ग, चलू भैया के कहि देबै। ठीक। हाँ नहीं, भाठा दिस नहीं अब हम। एक मिनट एक मिनट, दलकू पाई? हाँ दलको। तो जो आज सवेरे चली है। ठीक हो जाइ छी। ले जो। आ जल्दिए चलि आयब। अरे खाना खल गया? आइए खाना तऽ खैलकै यो, एना 2 दिन पर 4 दिन पर ढुआ मंगनी कैला कथी उ करी है? चुप जा बे, वहाँ वो हमर बहन है, गरीब के दुखिया के बहन है वो। जाओ आन जे काम है से करूँगा। आइए बुझली गरीब दुखिया के बहन न है, तैयो 2000 मंगे तऽ अहाँ 5000 सीधे दऽ देली। दुनू हमरा जोरे यहाँ मुँह लगा, ओकरा 10 रुपया के जरूरत है 20 रुपया देबै, 20 रुपया के जरूरत 50 रुपया देबै। हमर बहन है, अहाँ बीच में टांग नहीं आ रहा, जे काम है से काम करोगे, जाओ। अलीसा, आबि गेली। हम अहाँके 2 घंटासँ इंतजार करैत रही, अहाँ कहाँ से रहली हँ? देखू तऽ कते टाइम हो गेलै, कभी से वेट करते करते हमरा टेंशन होइ कि कभी अतै नहि अतै, तैयो अहाँ नहि अबैत रहै छी जल्दी से। Sorry Rahul, I am very very sorry. एते छोट इंतजार पे एते बड़ा गुस्सा इंसाफ नहीं है। अलीसा, अहाँ छोट इंतजार कहै छियै? इंतजार के तऽ एक एक पल बितनाइ बहुत मुश्किल है। कहियो अहाँ इंतजार करब आ हम नहि आयब, तब अहाँ बुझब कि कथी होइ है। राहुल, 1 मिनट, 1 दिन, 1 हफ्ता के अहाँ के इंतजार हम तो जन्मो जन्म तक करब, मुदा अहाँ भगवान से विनती करू कि एहन इंतजार के घड़ी कभियो न नसीब होय, कभियो न। ओहो अलीसा, अहाँ तऽ सीरियस मानि गेलियै या। हम ओना कहै लागी थोड़ी चाहलियै। आ एगो बात बताउ तऽ, अपना दुनू के प्रेम के संबंध के बारे में केकरो मालूम है? अखन तक तऽ नहि, मुदा जल्दिए भैया के कहि के हम बात करै छी। अहाँ एहन गलती नहि करब, अहाँ अपना भैया के किछु नहि कहब। से किया? बस एहि दुआरे अहाँके भैया अपन दुनू के मिलन कभी न होय देत। राहुल, हमरा पूरे विश्वास छै हाँ भैया हमर दिल टूटे नहीं देते। बचपन से लेके अभी तक हम हर सपना पूरा कैलिए। अलीसा, अहाँ बात नहीं बुझै, अहाँ अपन भैया के प्यार दुलार मात्रे देख ले छियै। हुनकर गुस्सा नहीं देखले छियै अहाँ। गरीब प्रति हुनकर की धारणा है जे अहाँ नहीं बुझबै। जब बुझे के है तऽ एहि गाँव के गरीब से पूछियौ। हमरा सन सन के तऽ कीड़ा मकोड़ा में गिनती करी। हमरा संगे शादी अहाँके कहियो नहीं होय देत। ई छौरी तऽ अलीसा है, एकरा साथे ओ तऽ राहुल लगी है। ई छौरी तऽ कहै छली हम जाइ छी मार्केट, आ ई छौरा जो ले अथी कहली है जाइ छी भैया के बतबै सब बात। राहुल, अगर एहन बात है ना तो हम घर छोड़ सकै छी, मुदा हम अहाँके नहि छोड़ सकै छी। हम अहाँसँ वादा करै छी। तऽ एना करै छी, अहाँके भैया के चक्रव्यूह में फंसे से पहिले चलू दुनू भागि जाइ छी। नहीं राहुल, अहाँ आ हमरा प्यार के बीच में दौलत के दीवार नहीं भऽ सकै छै, बल्कि हम भैया के मनाबै, ओकरा कहबै, ओकरा से बात करबै, लेकिन लेकिन जब नहीं मानत तब? राहुल, भले ही अहाँके हमर भैया पर विश्वास नहीं हबा, लेकिन हमरा पर विश्वास है। हम अहाँ से प्यार करै छी और कोई अपन प्यार के सपना टूटे नहीं दै छै। और जब हमर भैया नहीं मानती तब ई गाँव, ई घर, ई टोला, ई समाज, यहाँ तक हम अपन भैया के भी अहाँ लागे छोड़े ला तैयार छी। हमरा पर विश्वास करू। अहाँ पर तऽ पूरे विश्वास है, मुदा विश्वास नहीं अछि तऽ अमीरी या गरीबी के दूरी पर। लिअ राहुल, ओनाहितो बहुते लेट भऽ गेलै। हम भैया भौजी से झूठ बोल के आयल छलियै। लू आब जाइ छी की? होते जाउ, फेनो से भेंट करब। ठीक है राहुल, लेकिन बहुत जल्दिए हम अहाँके अपन भैया से भेंट करायब। लू अभी जाइ छी की? होते। हे भगवान, कथी होइ छै हमरा पोता के से कुछो नहि कहै छै, हट घड़ी मनुआयल रहै छै। आइ तऽ हम ओकरा से जेना न तेना पुछबे करबै, कथी होइ छौ नहि होइ छौ, की मनमे है। माय छी हमी, बाप छियै हमी, सब तऽ छी हमी, पुछतै के? आइ कुछ नहि ओकरा हम बुझबै, आइ पुछबे करबै ओकरा, बात डालला से होतै। राहुल। हाँ दाई। बैठ। कथी कहै छै, कह ना। रे पोता, तोरा कई दिन हम कहै छियो आ तू सब बात के हमरा टारि दै छै। तोरा कथी हौ मन में आ की होइ छौ से हमरा बता। नहीं दाई, हमरा मन में कुछो न है आ हमरा कुछो नहीं होइया। आ छोड़ ई सब बात सब, कथी करै छै? रे पोता, तू हमरा नहीं कहबे तऽ केकरा कहबे? के हौ तोरा? आँय, जे बात मन में हौ से हमरा बता, सब दुख के उबारन हम कह देबो, से कह दे। जो कह पोता, कह। गे दाई, हम तोरा कहे लागी नहीं चाहे छियौ, आ जब तू जाने लागी चाहबे करै छै तऽ सुन हमर बात। आय, वो बात है। देख पोता, कहाँ जमीन आ कहाँ आसमान से पहिने देख ले। तोरा ओकरा में होतो जुगल जोड़ी? आय दाई, तू बात नहीं बुझै छै। हम ओकरा से बहुते प्रेम करै छी आ ओहो हमरा से बहुते प्रेम करै है। रे बौआ, प्रेम कैला से ई बात होतो? उ असगरवा कहियो तोरा स्वीकार करतौ? आय, की से की कह देतौ? दाई, तू बात बुझ न, हम ओकरा बिना नहीं रह सकै छियौ, हम मरि जबू नहीं तऽ ओकरा बिना। रे पोता, उ कहाँ अमीर आदमी है, हम कहाँ गरीब आदमी छी। एक दिन के हमरा घर में सीधा नहीं रहे छै। ओकरा ओते चाउर फेकायल होते, दाल फेकायल होती, अनेक सामान फेकायल होती। हमरा घर में कतौ तक ही तऽ कतौ भेटतौ? हमरा घर में उ बियाह करतै? बाप रे बाप, हमरा तो फूक देतै तऽ हम उड़ि जबै। दाई, तू नहीं बुझै छी, तू नहीं हमर दिल के दर्द बुझै छै। रे पोता, हम बुझै छियौ तोहर दर्द, नहीं बुझबै तऽ केकर दर्द बुझ? हमर अपन तऽ दर्दे नहीं, सब दर्द तऽ तोहर हम लेने छियौ। तोरा खातिर हमरा मार खाय पड़तै, कटऽ पड़तै, सब जीवन हम तोरा ला हम सौंप देलू ना, हम जाऊ भेलौ? हाँ भेलै। ले। ले जाइ छी घर में। चल खा ले। भैया, भैया नहीं सुनायो, घर से बाहर निकलो जल्दी। के कलुआ, की बात हो रे?